जमाई जमाई ये ई सब पोतही के या ई छौरा जे है कतऽ भेलै जोन ढावा रे रे कतऽ छै ई सब के कलर करतै जे दैया के दे खाली खाइ में रहै है खैतै आ खेलतै छौरा सब जरे घूमतै कतऽ गेलै रे बिल्टू देखी तऽ जे दैया के दैया रे सटि गेलै कि करंट लागि गेलौ आँय देखी तऽ सुनै है मार कथी दियौ। भेला बोल न तोरा सुनाई नहीं दै हौ हे आँय? सुनाई छूटल छलियै ठूठल उठल ठूठल उठल तू कहै नहि जाइ तखनो सब चिचियाइ छी जो कनी कथी हमरा भेल बोल न रे जो ना वही लौंद लाल सँ जे चाउमिन लेने आ कनी हमरा खाइ के मन नन डाल नहीं निमन है चाउमीन तू खाइ छियै यहाँ केकरा लके नहीं नीक चाउमिन है रे नन डाल चाउमीन नहीं निमन है हे हे देखै छी झाड़ू घुसाइर देबो हम ए। जा ओकरा लऽ सँ नहि, तऽ छुटला हम होतै ओहने दियौ। नहीं निमन तऽ ओहने खाइब जो लेने आ जल्दी ले सँ राइट ले ले बदर खसुआ के ई छौड़ा केना करैत रहै है हमरा ओकरे लऽ के चाउमिन नीक लगै है आ ई कहीं नहीं नीक लगै है कथी करू कुछ नहीं फुराइया हमरा जे चाउमिन खाइके मन लसर फसर लसर फसर करैत रहै गमाय गमाय आ ओकरा लऽ के चाउमिन जे है एकदम सुपर फास्ट आ मंचूरियन धऽ दही तऽ आरो लगैत रहै एकदम टेस्टी की करू दिवाली में मिल गे देबो तोरा दिल गे भटक्का तऽ किनकर से ले ली जयनगर से थोड़ी कतई के हमरो ठावो नहीं देखाई है ए ये गाम वाली छिते ते यो जा छी एकरे कोन में फोड़ दिया भंडे चिचिएते भरि रात भरि दिन जमा जमा हमरा तऽ आब जाले नहि लगतै चाउमिन आब जाले नहि खयबै ताले नहि काम करबै कथी कहू हमरा चाउमिनके हिसका हमरा लागि गेल है की करू कुछ नहि फुराइ जेबै कथी भेलै भूकम्प फैलै हौ लोक सब दौगा हे गे दैया गे दैया जमाइ जमाइ जे हम कहलियै कोनी में अहाँ सब भूकम्प चलि अयलै कि ट्रक बस चलि अयलै गे माय गे माय गे हमरा तऽ ऊपरे महा प्राण घुसि गेल छल गे गे दैया ई तऽ फटका फोड़ने है बजर खसुआ के एगो तऽ हमरा भीतरी घुसि गेल ग हम तऽ कहलियै भूकम्प चलि अयलै की भेलै केना भेलै आ गे माय ये कथी कहियो बौआ केनी के भटका फोड़ देलकै ये गिने तऽ हमर घर जाय तब ए ऊ चले सुनीलवा छोरा चले फटका फोड़ के भाग गेलै सुनील बा हाँ। हम तऽ जाइ छी हम ओकरा आय हम ओकरा घर हिला देबै हम आ जेनी से कऽ के धऽ देबै हम सुनीलबा फोड़लकै या हाँ। छोड़बै हम ओकरा हम जेनी से कऽ के धऽ देबै हम मर्दानापुर वाली गए मर्दानापुर वाली मर्दानापुर वाली कथी भेल ए घरे में घुसले रहे छे तऽ घर में नहीं रह तऽ कतऽ जाओ तोरा कहलियौ हँ दिवाली लगती आइले ई सर सफाई करत ओहने के ओहने दिए छोड़ने ई ओते निमन कपड़ा पहिर के हम जाऊ कचरा फेंके आँय? हबा अगर तोरा तऽ कहलियौ हँ साड़ी पहने तो जींस भेट में हम ई पहने छी तऽ दू बजरा गिरे छी आ साड़ी पहनबे ना तऽ बिना बजरे में बजरा लगैत रहते बुझ रखियो हो बा अगर एहन ड्रेस में छी टोल के आदमी कथी कहतै डमरू के घर वाली उतान भऽ गेलै उतान भऽ के रोड में चली तऽ कथी कहत हमरा कथी कहत बड़ निमन आइ काल्हि के दुनिया एहने है पहने वाला तोरा जे मन है उसे कर मौगी हे डमरू जमाई जमाई अहीं छी डमरू कथी है तोरा आय आइ बजैबौ आइ जे पेट जब निकालने छै ने ढीर से आइ ढीर पचका देबै आइ है कथी भेला से अहाँ ओकरा पचका देबै कथी उ तसली है हमरा घर में एकर भाई जे है के से भटक्का फोड़ि देलक माय जे माय एगो घुसि कऽ फूटि गेल ग सेहो आ घर हमर जे जरि जेतै से ई बना दितै हमर आँय भटक्का जे फोड़ि देलक तऽ कोन बड़का बात कऽ लेलकै हमर भाई जबै छी घरे कहा तऽ दिवाली तऽ फटक्का नहि फोड़तै तऽ कथी फोड़तै बम तऽ भटक्का नहि फोड़तै तऽ अहाँके मुँह फोड़त देखी तऽ केना बजै है लोक चौरी चाँचर में भटक्का फोड़ै है कि हमरा दूरा जब जब दूरा दरवाजा पर फोड़तै आ गे माय गे माय गे साया में फोड़ देलक हमरा उ दर्जन में आगि लगा देने छलै हम तऽ ऊपरे में हमरा प्राण छूटै छल है तऽ ठीके है धिया पुता छलै फोड़ि देलकै तऽ उ बात घरे एतै कह घरे केना नहीं कहै जेबै हमरा साया में भटक्का ई कथी है ई? ई जिला के ई लंघा है आँय जे फोड़ती ओहि में भटक्का हम कुछ नहीं जानै छी ओ है कतऽ यहाँ के भाई ओकरा हम देखबै छी जे हमरा साया में ओ भटक्का फोड़लकै या ऊपरे में प्राण छुटी छल ओ है कतऽ बोलाउ ओकरा आ देखबै छी हम ओकरा हम अभी घर में है कथी कोनो ककरो खून कऽ देलकै भटक्के फोड़लकै है ने तब कथी तऽ रे सुनील रो सुनील हाँ अबै छी अब कते तो होला करी छ। देख ल गाम वाली काकी आयल है कई बोल भटाका फोड़ देलक हो। आई बोला ना ओकरा। गाम वाली काकी कनी देखाबे त हमरा। ओए रे तू ये। फोड़ली हिया। पहिले ई छोड़ियो त धिया पुता अभी ओकरा छोड़ियो ना, जे कहे के मुंह से कहियो, सीधे हाथ पकड़ लेबै। नहीं भौजी हमरा एगो चीज अहाँ कहू त ई एक त एक साल में एक बेर अभी दिवाली त ओहि में बटाका फोड़ देली त एते बसतै एना करते भैया तू कथी जाओ तू नहीं किछु कहि सकै छ। त कहियो ना ये। हम रे कथी कहिया? टाटी वाला रे भटाका फोड़बे हमरा साया में तोरा तो हम नेर से हम नेर होगा देबो हे, हम। हे, आँय? छोड़ू अभी जाओ बियाह घरे। शादी न भेल। तऽ अहाँ के नहीं जानी यहाँ भई टोला में नंगटी छियै। नंगटीनी छी हम, नंगटीनी छी अपना ला छी नंगटीनी, ई गांव वाली नंगटीनी है कहाँ दूना आ मार के हम हम आइ पहिले हमरा भटाका फोड़लकै का आइ जाओ, ये हमरा चुपचाप। घर जा ई के छोड़ू। देबै आइ तकर बाद जकर हम बाप बात बनल करब। छै केला एना करै छै लट लट। गे माय गे, हे, छम छकनी संगे नहि करू, नहि तऽ एना झटन छै। हम नंगटीनी छियै आ बहुत और बड़ भला आदमी हौ जे ना। बसी में रखने हौ तो भला आदमी नहीं एकदम देखियौ तऽ भला आदमी छियै अहाँ जी का। केकरो घर वाली के मोछ होतै लेकिन एकरा मोछ छै। कथी बोलै गे छियै? माय गे माय मर्दानमी घर वाली ओकरा मर्दानमी कहै मर्दानमी हौ मर्दानमी। अहाँ जी का नहि सया उठा के चलै छै, देखै छियै झाँप तोप के चलै छै। ए जो घर जींस पहिर पके आय जींस पर घमंड के नहीं जाने तोरा घर वाली जी का जे जनकपुर में घूमै हो जींस पहिर के यानी घूमै हो यानी घूमै हो नहीं जाने छी हम। देखो काकी काकी छी ताहि दुआरे भौजी रहती तऽ पूछि जैती जब जाओ जाओ चुपचाप अपन घरे। करती रे कथी करती हमर भैया के बाप ए तोरा तो तोरा तो तोरा तो आय कहियो ना। काकी का फरबे हे हे छियै नंगटीनी हम ये छियै नंगटीनी। हे गोर लगै छी जाल जाओ अपना ही बदला सधैली ना या अभी अइतै कोई जाल जाओ। भटक्का फड़ऽ लागी। केना नंगटी नहीं है देश के बात ही दुनिया के नंगटी नहीं है। हे एक नंबर के मौगी हे ही केना एकर घर वाला रखली एते नंगटी नहीं मोगे का त पुतोह न रहत। आ इहो सार केना साया में जाके भटाका फोड़ देलकी। बोलाउ न बोलाउ न कनिका धक दियौ न लिबा के। एकरा कहैत रहै छी रे अपने दूरा पर फोड़ बम भटाका सब आ सर दोसर के दूरा पर केना झगड़ा कऽ के चलि गेल। ओ त छोड़ि देलक अहूँ के धक मुसोरि दित। एहने छोड़बै दाजी भबकौआ काका के कह।